प्रणाम, नमस्कार। हमसभ छी मैथिली मचान पर, हम सविता। आर I जे छै से यात्री जयंती अछि। वैद्यनाथ मिश्र यात्री, हुनका दुनू नामसँ जानल जाइ छनि। हिन्दी वला के लेल ओ नागार्जुन छथिन, हमरा सबके लेल वैद्यनाथ मिश्र यात्री छथि। कतहु वैद्यनाथ मिश्र वैदेह सेहो अपना आपके कहै छथिन। कएटा नाम छनि, कएटा रूप छनि, कएटा द्वन्द्व छनि, कएटा हुनकर आयाम छनि। वैद्यनाथ मिश्र यात्री जे छै से एक तरीकासँ कहि सकै छियै जे मैथिलीमे, मैथिली धरती पर या मैथिली भाषामे जन्म लैवला आओर तकर बाद अपन भाषा विस्तार आओर क्षेत्र विस्तार सेहो करैवला जे छै से एकटा अद्भुत लेखक छथि, एकटा विचारक छथि, एकटा कहि सकै छियै आन्दोलन धर्मी छथि। बहुत रास आन्दोलनके जे छै से वैद्यनाथ मिश्र यात्रीके जे छै से लगातार हुनकर सम्पर्क बनल रहलनि। कए बेर जे छै से एहि सब प्रक्रियामे जे छै से जेल यात्रा सेहो भेलनि। तऽ कएटा रूप छनि वैद्यनाथ मिश्र यात्रीके आओर कए तरहक खिस्सा हुनका सङ्गे प्रचलित छनि। बहुत तरहक जे छै से आयाम जे छै से हमरा सबके सामने अबैया। कुल मिला कऽ वैद्यनाथ मिश्र यात्री जे छै से जतऽ हमरा सब लए एकटा प्रेरक प्रसङ्ग छथि, एकटा उत्तेजनाके बिन्दु छथि, एहन उत्तेजनाके बिन्दु जे कॉल दै छथिन नवतुरिया आबो आगाँ। ओ हुनकर जे एक एकटा कविता छनि, ओ कविता अपना आपमे सिर्फ एकटा पोएटिक विलासिता नहि छै, ओ अपना आपमे एकटा फिलोसफी छै, एकटा दर्शन छै। केना जे छै से यात्री एक एकटा नवतुरिया आबो आगाँसँ लऽ कऽ जे हुनकर गोबर पत्नी छनि, गोबर बिछनी, सॉरी गोइठा बिछनी सँ लऽ कऽ तमाम जे हुनकर कविता छनि, ओ हुनकर कविताके रेंज देखियौ तऽ एक एक कविता हुनकर अपना आपमे एकटा स्वतंत्र जे छै से दर्शनके केन्द्र जे छै से लागै छै। ठीक छै। एकर अलावा जे छै से यात्री जी संग बहुत रास आयाम जुड़ल छनि, कएटा खिस्सा जुड़ल छनि, कएटा हुनका पर पक्ष प्रतिपक्ष के जे छै से चर्चा होइ छै। जेना एकटा बहुत पॉपुलर जे छै से एक तरीका के कॉन्सेप्ट छै जे यात्री मैथिलीमे हुनका केओ नहि पूछलकनि, जहन नागार्जुन बनलखिन तहन हुनका जे छै से मैथिली भाषा ई संसार जे छै से माथ पर हुनका जे छै से उठा कऽ बैसेलखिन, जे हँ ओ तहन यात्रीके पहचान केलकनि, एडॉप्ट केलकनि, हुनका एप्रोप्रिएट केलकनि। पहिल। दोसर जे यात्रीके जे छै से मिथिलासँ एहन भयंकर मोहभंग भऽ गेल रहनि जाहिमे अक्सर हुनकर जे माँ मिथिले अंतिम प्रणामके जे छै से कविताके कोट कयल जाइ छै। ओतहि दोसर पक्ष छथिन जे जतेक ओ धार्मिक कविता जेना अम्बे पर लिखने छथिन, भगवती पर जे छै से हुनकर छनि, या फिर जे एकटा आइ काल्हि एक तरीकासँ ओकरा एंथेम टाइपके जे छै से जेना राज्यके एंथेम होइ छै ताहि टाइपसँ जे छै से गायल जाइ छै। तऽ यात्रीके कएटा पक्ष छनि आओर ओहि सब पक्षमे जे छै से हमसब झूलैत रहै छी, इम्हर उम्हर जे छै से डोलैत रहै छी जे आओर यात्रीके तलाशैके कोशिश करैत रहै छी जे यात्री की छथिन आओर हुनकर गेज आओर लोकेशन, हुनकर स्थान हमसब कतऽ तय करै छियनि। चारिम जे एकटा बहुत पैघ आयाम छनि ओ छनि हुनकर, हुनका कहल जाइ छनि जनकवि। जनपक्ष के जे छै से जनपक्षधरता के बात हमेशा ओ करैत रहथिन। हमर प्रश्न ई अछि जे की यात्री अपन क्लास इंटरेस्ट के बात करैत रहथिन? अगर यात्री के जे हुनकर पारिवारिक या हुनकर जे पर्सनल पृष्ठभूमि रहनि ओ अगर नहि रहितनि, जे कहल जाइ छै जे जेना फ्रांसीसी क्रांति में हरेक समुदाय जे छै से अपन पक्ष के, अपन क्लास इंटरेस्ट के बात करैत रहै। एकटा प्रश्न हमर इहो रहत जे की यात्री अपन क्लास इंटरेस्ट के, अपन वर्ग के जे छै से बिंदु पर बात करैत रहथिन? एहि सब विषय पर, एहि सब बिंदु पर हमरा सब संगे बात करे के लेल आइ एकटा बहुत पैघ नामचीन जे छै से लेखक छथि और डॉक्टर सेहो छथि। एक तरीका से कहि सकै छी जे आइ यात्री के नमन करैत, हुनका स्मरण करैत, जहन बहुत किछु ताकि रहल छलहुँ हेँ, हेर रहल छलहुँ हेँ, अचानक से एकटा ब्लॉग पर जे छै से नजर पड़ल। आत्मालाप नाम से जे छै से डॉक्टर कीर्तिनाथ झा जे छै से ब्लॉग के संचालक छथि, लेखक छथि। आर तही क्रम में पता चलल जे हुनकर बहुत रास किताब जे हमसब पहिने सब पढ़ि चुकल छी, हुनकासँ परिचय भऽ चुकल अइ। बहुत रास हुनकर किताबके लम्बा चौड़ा जे छै किछु किताबके हम नाम लेबऽ जा रहल छी। किछु नव किताब छनि, किछु पहिनेसँ छनि। जेना जड़ि हुनकर कविता संग्रह छनि जे 2001 में प्रकाशित छनि। किछु पुरान गप किछु नव गप ई कथा संग्रह छनि 2005 में। टूटल पाँखि, एतेक पता नहि हमरा लगैया जे ई सब बात हमरा सबके ज्ञातो अछि कि नहि अछि कि खलील जिब्रान के हमरा लगैया जे मैथिली अनुवाद, ओ एकटा अरबिक जे छै से अरबी भाषा के जे छै से लेखक छथिन। हमरा लगैया जे बहुत गोटे के खलील जिब्रान से परिचय हेतनि। 2016 में जे छै से ओकर मैथिली अनुवाद करै छथिन। मैथिल समुदाय के एकरा बुझल अछि कि नहि हमरा सबके से नहि पता। तऽ पर हमरा सबके कोनो अफसोसो नहि होइया ई जानि कऽ जे ई पैघ बात हमरा सबके नहि बुझल अइ, हमसब आब ओतऽ पहुँचि चुकल छी। दोसर जे छै से कुरल जे छै से मैथिलीके भावानुवाद केने छथिन। तिरुवल्लुवर के जे छै से एक तरीकासँ कहि सकै छियै तमिल ग्रंथ छै, ओ तमिल ग्रंथ के जे छै से मैथिली अनुवाद केने छथिन, कुरल नाम छै। तऽ ई संगे 2017 मे एलनि। ओ 2020 मे जे छै से लोहना रोडसँ लास वेगस के जे छै से एकटा किताब लिखलखिन, यात्रा वृतांत छनि, बहुत शानदार आ बहुत रोचक जे छै से हिनकर ई टाइटल छनि। एहि सबके बारेमे कहियो हिनकासँ आर बात कयल जेतनि, पर हिनकर यात्री पर जे जेना अपने सब हुनकर ब्लॉग पर जाके पढ़ि सकै छी जे राय छनि बहुत स्पष्ट समाजशास्त्री जकाँ और बहुत ही जे छै से गंभीर आर मेच्योर छनि। एहि सब बात के लेल जे छै से बहुत सारा बिंदु रोचक हुनका सबसे ने आर एक्सप्लोर करब। कीर्तिनाथ जी सने हम हुनका आमंत्रित करै छियनि जे ओ आबथि, मैथिली मचान पर हुनकर स्वागत छनि आर हमर सबके जे छै से वार्ता में शामिल हेता। प्रणाम, नमस्कार। नमस्कार, बहुत बहुत स्वागत अपने के। बहुत बहुत धन्यवाद सविता जी, अहाँके अहाँ अपन मंच पर हमरा मौका देलहुँ आ तकर संगे संगे एतेक श्रोता लोकनिसँ जुड़बाक अवसर भेटल, तैँ बहुत बहुत अहाँके सब अभिनंदन करै छी, धन्यवाद दै छी, शुभकामना दै छी। सर अपने बहुत श्रेष्ठ छियै, अभिनंदन तऽ नहिए कयल जाय, हमर सबके भाग्य अछि आर एकटा दुर्भाग्यो कहि सकै छी जे अपने के किताबो से परिचय रहै। बहुत रास किताब हमरा याद आबि रहल अछि, जेना अपने से हम चर्चा केलहुँ जे मैथिली मचान 2017 मे जे छै से खास कऽ कऽ कुरल आर जे छै से ओहि समय तऽ लास वेगास वाला नहि आयल रहै, आर जड़ि जे छै से जी ओ हमरा देखल रहै, ओ जे छै से इनफैक्ट ओकर परिचय हमरा से भऽ चुकल रहै, तैयो जे छै से हम चिन्हबामे अल्टीमेटली हम आकर्षित होलहुँ अपने के ब्लॉग पढ़ि कऽ, यात्री जी पर अपने के ब्लॉग के पढ़ि कऽ जे छै से बहुत हमरा लगैया जे लीकसँ हटि कऽ, कियाकि या तऽ यात्री के जय जय होइ छनि या फिर यात्री के जे छै से किछु मे जे छै से समालोचना होइ छनि, भर्त्सना हम नहि कहब, हमरा नहि लगैया आइ कतहु पढ़ने रही जे हुनकर जे छै से भर्त्सना होइ छनि। हमरा लगैया यात्री के भर्त्सना कऽ सकै मैथिल समाज ओतेक काबिल जे छै, ओतेक पैघ मैथिल समाज एखन नहि भेलैया जी। पहिल 3टा बिंदु अपने लगमे जे छै से हम राखऽ चाहब एक एक कऽ कऽ। सबसँ पहिल बिंदुसँ शुरुआत कयल जाय जे की यात्री आ नागार्जुन दूटा जे एके व्यक्ति छथिन, ई की द्वैधता छनि कि अलग अलग आयाम छनि? यात्री वर्सेस नागार्जुन। अहाँ बहुत बढ़िया बिंदु रखलहुँ हैं। यात्री और नागार्जुन में कोनो हम डाइकोटोमी, कोनो हम द्वैतता नहि देखै छियै। कारण जे अहाँ जखन देखबै जतेक कोनो साहित्यकार होइ छथि हुनकर जर्नीमे एकटा प्रोग्रेस होइ छै, एकटा डेवलपमेंट होइ छै। गाछ बिया जहन जमीनमे अबै छै तहन अहाँ देखबै जे पहिने एकटा दुपत्ती होइ छै, कोनो चारि पात होइ छै, एके बेर गाछ नहि भऽ सकै छै। यात्रीमे बीज तऽ छलनि हुनकामे जरूर आ बहुत विशिष्ट बीज रहनि, लेकिन जे यात्रीके हमरा लोकनि जे हुनका माय बाप देखलखिन 1911 मे आ जे हुनकर अंत भेलनि 1998 मे, ताहिमे ओ यात्रा जे छै ओ एकटा प्रोग्रेस छियै। ताहि दुआरे हम कोनो ओहिमे डाइकोटमी नहि देखै छी। अहाँ देखबनि जे हम बहुत सारांशमे कहै छी, यात्री के जे एकदम आरंभिक कविता छनि जेना बूढ़ बूढ़ बर आ बिलाप, तऽ अहाँ ध्यान ध्यान देबै तऽ ओहि युग के जे सीनियर कवि सब रहथिन हुनकर जे शब्द, हुनकर जे एलेगोरी, एहि सबके ओहिपर अहाँके भेटत। लेकिन लेकिन चिन्ता हुनकर रहनि, ओ चिन्ता बहुत चिन्ता अनका सब भिन्न रहनि, समाज से भिन्न रहनि। तऽ ओहि टाइम मे जे यात्री छलाह सएह जे छै बादमे नागार्जुन भेला, आ जे कि ओ कॉन्स्टेंट प्रोग्रेस साहित्यकार आ लेखक के छियै जेकर अहाँके हरेक जीवनमे देखबै। तैं हम एहि दुनूमे कोनो द्वैध या कोनो द्वंद्व नहि देखै छियै। अच्छा जी, एहि जे हिनकर यात्री बनाम नागार्जुन जे पक्ष छनि ओहिसँ एकटा बात आर जुड़ल छै जेकि हमरा लगैए हमसब ओकरा स्केप नहि कऽ सकै छी। जहन हमसब यात्रीके चर्चा कऽ रहल छी, हमरा सबके ज्ञात अछि, विदित अछि जे यात्री जे छै से धर्म परिवर्तनके तरफ बढ़ल रहथि। जतऽ यात्री जे छै से अगर हम ई शब्दके इस्तेमाल कऽ सकी जे अपन जन्मना जे हिन्दू रहथि ओ हिन्दू जे छै से यात्री छथि, ओतहि जे नागार्जुन छथि ओ बौद्ध छथि। ई एकरा अहाँ प्रोग्रेस कहबै, पलायन कहबै? नहि, एकरा पूरा कर दै। हँ, प्रश्न पूरा कर देल जाय। की ई की ई प्रोग्रेस रहन, की ई प्रगति रहन हिंदू से बौद्ध होय के तरफ, या फिर हुनकर पलायन रहन, जेकि हुनकर कविता में एकटा सेहो बात अबै छै, ई आयाम हम जोड़ऽ चाहै छी जे ओ पारिवारिक जीवनसँ आर एकटा जकरा कहि सकै छियै जे वैवाहिक अथीसँ, जे एकटा गृहस्थ के जे जीवन होइ छै, साफ साफ जे छै से हुनकर डिसएन्चांटमेंट या हुनकर जे जकरा कहि सकै छियै जे कोनो भी लगावट नहि छनि, कोनो भी उत्तरदायित्व के बोध नहि छनि, आ नहिये ओकरा निर्वाह करे के जे छै से हुनका में कोनो भी दिलचस्पी छनि। की एहि सब काफी हम स्ट्रॉन्ग वर्ड्स यूज कऽ रहल छी, ताहि जे छै से की अहाँके लागैया जे बौद्ध धर्म में जे छै से हिंदू धर्म में, सनातन धर्म में अहाँ अगर गृहस्थ छी तऽ अहाँ पलायन करैके अहाँके कोनो अधिकार नहि अइ, ओ almost it is equal to sin, but there is no concept of, no such concept of, एहन कोनो बौद्ध धर्म जे छै से एनफ स्पेस दै छै ओहि चीज के लेल जे अहाँके गृहस्थ होइतो अहाँ जे छै से पलायन कऽ सकै छी। की ई पलायन रहन, की ई प्रगति रहन? हम एहि बात के जे छै से ध्यान दियाबऽ चाहब अहाँके। नहि, एकरा एकरा हम अहाँके एहि विषय एहि विषय पर हमरा पूरा विचार दै छी। देखियौ, एकटा बात, दू तीनटा बात मानऽ पड़त। पहिल बात तऽ अहाँ अहाँ हिस्टोरियन छी, ताहि दुआरे अहाँके संगे हम कॉन्सियस छी जे अहाँ मानब। पहिल बात तऽ हिंदू धर्म जे हिंदू शब्द जे छियै, सेकेंड सेंचुरी माने मिलेनियम एडी के कंस्ट्रक्ट छियै। ओहिसँ पहिने लोकसभ जे रहै छलैए, अलग अलग सेक्ट छलैए, who possibly collectively thought that we have a common, हमरा सबके एक प्रकारक जीवन पद्धति जहाँ अछि। हिंदू शब्द शब्द प्रायः, अहाँ हमरा करेक्ट कऽ सकै छी, प्रायः सेकेंड सेंचुरी मिलेनियम एडी से पहिने एकर अवधारणा नहि छलै, पहिल बात से। दोसर बात ई छै जे जाहि युगमे ओ संस्कृतके पंडित छलाह, से मानै छी अहाँ, ओ हुनका संस्कृत पंडितके ओहि युगमे कोन जे छलै अहाँके जीविका भेटै छलैए से बुझै छी हमसभ, ओ जीविकाके तलाशमे छलाह। आ ई बात आब क्लियर भऽ गेलैए जे ओ हिन्दू धर्मसँ विमुख भऽ कऽ बौद्ध नहि भेल छलाह। ओ नौकरी तकैत तकैत जलंधर गेला, अहाँ लाहौर गेला, सारनाथ गेला, हुनका जे छै बौद्ध ग्रंथ सबके पालीसँ हिन्दीमे अनुवाद करैके अवसर भेटलनि। ओकर बाद हुनका कहलकनि जे अहाँके आओर ग्रंथके करै लए हम अहाँके लंका पठायब, लेकिन लंका पहुँच गेला, लेकिन ओहि जमानामे टेस्टिमोनियल लोक रहै जाइ छलै। इहो पढ़लहुँ हम जे काशी प्रसाद जायसवालके ओतऽसँ तार केलखिन, ओ हुनका एंडोर्स केलखिन, लेकिन रहैके वास्ते हुनका ई आवश्यक छलनि जे या आसान भेलनि कि जँ हम बौद्ध बनि जाइ तऽ हमरा ओहि बिहारमे जगह भेट जायत। तऽ हमरा लगैए ई एकटा सिचुएशनल छलैए। आ दोसर बात एकटा आओर कहै छी, जे अहाँ हिन्दू धर्म जे छियै, हम जेना बुझै छी, हम तऽ हमर ज्ञान ओहि विषयमे अहाँ बढ़ा सकै छी, हिन्दू हिन्दू वर्ड जे कंस्ट्रक्ट छियै, ई मोनोलिथिक वर्ड नहि छियै, एकर एकटा जीवन पद्धति छै। एंड एकरा आइ के हिंदुत्व से हम के समानता हम नहि मानै छियै, ओ दुनू भिन्न भिन्न चीज छियै। ताहि दुआरे ओ हम कहै छी जे बौद्ध के छाप लेलाक बादो अहाँके जीवन पद्धतिमे वएह गुण रहल जे अहाँ हिन्दू जकाँ छलहुँ। अहाँ देखियौ मनुस्मृतिके अहाँ पढ़ने आयब, मनुस्मृतिमे धर्मके अवधारणामे एकटा श्लोकमे 10टा देलकैए शब्द, ताहिमे कतहु पूजा आ भगवानके नाम नहि छै। धृति क्षमा दमौस्तेयम शौच मन्द्रिय निग्रह धीर विद्या सत्यम क्रोधो दशकम धर्म लक्षणम, एहि 10टा धर्मके लक्षणमे तऽ भगवान नहि कतहु छथिन, पूजा कतहु नहि छै। तऽ हमरा लगैए जे दूटा एकटा हम सारांश कहै छी, जीविका जीविका के तलाश आ सिचुएशन मे रहैके सुविधाके कारण ओ बौद्ध बनि गेल छलाह, ई हमरा लगैए, ई हमर सोच हुनका प्रति। कियाकि एहि बात के जी अपने के बात से हम बहुत हद तक सहमत छी, कियाकि एकटा जहन Indira Gandhi national council of arts के अथी पर जेबै, अपने साइट पर जेबै, हमरा तऽ बहुत पहिने से ई आर्टिकल पढ़ल है, अपने सेहो पढ़ि सकै छी, रेफरेंस अपने के हम दऽ सकै छी। अक्षर अक्षर प्रेम में हुनकर एकटा भेंटवार्ता छनि आशुतोष जी सने, ओहिमे ओ कहै छथिन, एहि बात के ओ कहै छथिन, जहन हुनका से ओ प्रश्न पूछल जाइ छनि जे की अपने माँ मिथिले के अंतिम प्रणाम केने रहियै, तऽ ओ कहै छथिन जे हमसब कतऽ जेबै, फेर छोड़ छाड़ि कऽ आबि कऽ जे छै से ओ जनउ जे छै से धारण करै छथिन। सविता जी, एकटा बात अहाँ कहऽ चाहब, अहाँके पाठक लोकनि सेहो सुनता जे ओहि दिन गेल माँ मैथिलीक अंतिम प्रणाम कविता मे की छै से बुझलहुँ, किया गेल छला से बुझलियै? कहल जाय। दुख ओधरि सँ संतरण हेतु, अपन दुख तऽ छलनी है, चिर विस्मृत वस्तुक स्मरण हेतु ओ अपन पुरान चीज सब तकै छलाह। ओ सूतल सृष्टिक जागरण हेतु हम छोड़ि रहल छी अपन गाम। तऽ 3टा बिन्दु छै, दुख ओधति सँ संतरण हेतु, अपन दुख के निराकरण लए, चिर विस्मृत वस्तुक स्मरण हेतु, आ सूतल सृष्टिक जागरण हेतु हम छोड़ि रहल छी अपन गाम, माँ मिथिले अंतिम प्रणाम। हमरा तऽ लगैया मिथिला छोड़नो छलाह मिथिला में जागरण अनै लए, मिथिला के सुधार करै लए, अपन सुधार करै लए, आ पुरान वस्तु के अनै लए। ताहि दुआरे एतौ हम कोनो डाइकोटोमी नहि देखै छियै। ओके, नहि मने तैयो जे हुनकर ओ जे एकटा उत्तेजना छनि, एकटा जे विलगाव छनि, एकटा जे फ्रस्ट्रेशन जकरा हमसब कहि सकै छियै, जे बहुत डीप फ्रस्ट्रेशन लागै छनि, जे जे भी सोशल ऑर्डर के ओ देख रहल छलखिन हेँ, जे अपने सुधार के बात कऽ रहल छियै, आर एकरा एहिना एहि कंस्ट्रक्ट मे एकरा अपने नव बात कहि रहल छियै, बहुत नीक से सोचरा के कहलियै ये। एहि बात के स्वयं जे छै से ओहि ओहि खास कऽ के पर्टिकुलर साक्षात्कार मे जे छै से कहै छथिन जे हम गाम घर छोड़ि कऽ केओ कतऽ जा सकै छै, फेर तऽ लौटि कऽ एतहि आबऽ पड़तै। तऽ ओ जे हुनकर स्वीकारोक्ति छनि एक तरीकासँ कहि सकै छियै, बहुत महत्वपूर्ण छै। आर हमरा लगैए जे जे नागार्जुन के या यात्री के जे छै से एहि द्वैधता मे या फेर मिथिला के एहि फ्रस्ट्रेशन के लऽ कऽ बहुत सारा विमर्श जे छै से ठाढ़ करै छथिन, हुनका इहो आयाम जे छै से एक तरीकासँ बुझबाक चाही आ ओकर गौर करबाक चाही। जी, नहि अपने जे जे हिंदू वर्सेस बौद्ध के, हम अपने के हिंदुत्व पूछनहो नहि रही, हम अहाँके हिंदू सनातन धर्म के अथी पूछने रही, और ओकर यूज के लऽ के जे अपने टर्म कहलियै सेकेंड सेंचुरी एडी से लऽ के जे मिलेनियम, ओकर इंटरप्रिटेशन, ओकर हिस्टोरिकल इंटरप्रिटेशन जे छै से हिंदू कोन सेंस में इस्तेमाल कयल गेलै, धर्म के सेंस में इस्तेमाल कयल गेलै, कम्युनिटी ऑफ पीपल के सेंस में इस्तेमाल कयल गेलै, एकटा समुदाय के तौर पर, मने कोन सेंस में इस्तेमाल भेलैया, एकर एखन तक जे छै से बहुत साफ तौर पर एकर जे छै से शोध कए तरह के एलैया, लेकिन बहुत बेसी एहि पर जे छै से बातचीत नहि छै, and debate is not close. ओ डिबेट जे छै से एखन बंद नहि भेल। अहाँ हिस्टोरियन छी, अहाँके बात के हम मानै छी जे हम I agree with you जे ई डिबेट क्लोज नहि भेलैया, हम मानै छी। जी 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 जी, तऽ ताहि सेंस मे हम ई कहि रहल छी जे की साफ तौर पर आइ हमसब एकटा एक तरीका से कहि रहल छी तऽ बहुत डिसिसिव वार्ता कऽ रहल छी किछु बात के लऽ कऽ। की अहाँके लागैया जे ई हुनकर हिंदू धर्म के प्रति जे छै से अथी नहि रहनि, सनातन, चलू हम सनातन यूज करै छी, छोड़ि दै छियै, सनातन धर्म के प्रति जे छै से हुनकर फ्रस्ट्रेशन, ओकरा जकरा कहै छै त्याग के जे एकटा सेंस बनै छै जे त्यागि देलखिन, त्याग का बौद्ध धर्म के लेल जे एकटा बेसी प्रगतिगामी जे छै से बनलखिन, की एकरा अहाँ ई एहि मानि लिअ हम ई कही जे बौद्ध धर्म के अपना को प्रगतिगामी जे छै से भऽ गेलखिन, की एकरा अहाँ डिक्लाइन माने डिनाई करबै? देखियौ देखियौ, एकटा एकटा बात छै जी, प्रगतिगामी भेनाइ तऽ नीक बात छै ने, जे लीक लीक गाड़ी चले, लीक ही चले कपूत, लीक छाड़ के तीन चले। जँ ओ व्यक्ति नागार्जुन मे अनका सँ भिन्न तरीका सँ सोचबाक सामर्थ्य नहि रहितनि तऽ आइ हमसब हुनकर गप करितियनि? ओ बात, ओ बात तऽ रहनि हुनका मे, ओ जरूर बात रहनि। आ हम दोसर बात इहो कहलहुँ जे ओ जे छै से बौद्ध धर्म जे छै से ओ बिहारमे एहि दुआरे नहि कहै छलाह जे हम बौद्ध धर्म स्वीकार करै लए जा रहल छी। बौद्ध बिहार तऽ बिहारेमे छै, गया गयामे छै, सारनाथमे छै, हुनका ओतेक दूर तऽ नहि जाय पड़तनि। ओ ओ हुनकर एकटा प्रोग्रेस सेहो रहनि, लेकिन एकटा जीविका खोज सेहो रहनि। आ ओहि परिस्थितिमे हुनका ई लगलनि जे हम तऽ बनि जायब तऽ हम नीक हैब। लेकिन हम ई मानै छी, हम ई मानै छी जे सीधा केओ आदमी एक्सेप्ट एना नहि कऽ लै छै, हुनका जरूर ओहिसँ वितृष्णा छल हेतनि, हुनका जरूर एहि एहि चीजके खराब चीज सबके प्रति से जे नहि रहितनि। एकटा बात कहै छी, दुनू बात सोचियौ अहाँ, जे एगोटा हमरा कहलनि भगवानके हम नहि मानै छियनि, लेकिन हुनका गारि तऽ पढ़ै छियनि, गारियो पढ़ै छियनि। हम कहलियनि, हम कहलियै अहाँ जे भगवानके गारि पढ़ै छियनि, पहिल बात ई तऽ मानै छियै भगवान छथि कि ने? तऽ कहै कहै कहैके मतलब ई छै, जखन नागार्जुन कहै छथिन जे पचकल लोढ़ा तो आब नवता नहि हमर माथ तो पाथर भेल बाबा बैद्यनाथ, बाबा बैद्यनाथ से गप तऽ कऽ रहला है। तऽ हम ई नहि मानै छी जे बहुत हुनका मोनसँ हुनका हम ई देखियौ जे हिनका पर जे बहुत बेसी डीप स्टडी केने छथि ओ हमरासँ भिन्न विचार होइत। हम अपन विचार दऽ रहल छी जे हुनका भगवानसँ अपना एहि धर्मसँ। देखियौ, एकटा बात कहू, कखनो अहाँके अपनो बच्चा पर तामस चढ़ै छै, कखनो ककरो होइया, कखनो खुशियो होइ छियै, तऽ जाहि चीजके अहाँ डीपली जनै छियै, हुनका हिन्दू धर्मसँ, हिन्दू तरीकासँ वितृष्णा छलनि, तऽ एहिमे कोनो एहन बात नहि, ठीक बात छै। बौद्ध भेला ओहो सत्य छियै, लेकिन तैं हम ई कहब जे दुनू के बीच में एकटा लाइन खींच देलखिन जे आइ हम बौद्ध भऽ गेलहुँ तऽ आइ हम हिन्दू नहि छी, आइ हम हिन्दू भऽ गेलहुँ तऽ बौद्ध नहि छी। एहि चीज के हमरा लगैया माने के जे छै कोनो कारण हमरा नहि देखा रहल, से हमरा लगैया। बहुत बहुत हमरा लगैया रोचक आ बहुत ही एकरा अलग तरीका से जे छै से देख बहुत मेच्योर बात कहलियै अपने। हमरा लगैया जे बहुत हद तक जे छै से हम अहाँ संग जाय चाहब जे अपने जे बात कहि रहल छियै, संभवतः जे छै से ओकर वएह आयाम जे छै ओकरा जे एकटा एकदम त्याग करे के और प्रतिरोध के, प्रतिरोध छलै ने, हमरा सबके प्रतिरोध है, हम सब सनातन धर्म में रहितो प्रतिरोध के जे छै से स्वर छी, सब दिन छी, भगवान से लड़ै छियनि, झगड़ै छियनि, चारिटा बात कहै छियनि, प्रतिरोध तऽ चलते रहै छै जी। लेकिन हमरा लगैया जी एकटा तऽ ओ डेमोक्रेटिक अथी छियै, टेनेट छियै। अहाँ जँ संवाद के आ विरोध के जगह नहि रहतै तखन तऽ अहाँके लिबरल रिलीजन कोना बनतै? तऽ ओ तऽ हमर सबके एकटा बड़का गुण थिक ने जे हमरा लोकनि सबके, हमर सबके चारवार्को हमर भगवान छियै, ऋषि छिया, आ हमर सबके हमर शंकराचार्यो हमर ऋषि छिया। दुनूमे तऽ कोनो विरोध नहि छै। हँ, बिल्कुल बिल्कुल, द्वैतता के जे छै से जगह छै, पर्याप्त जगह छै। एकटा आर जी अपने के आयाम जे तेसर आयाम जे कहने रही, एकटा तऽ भऽ गेल नागार्जुन यात्री वाला, ओहिसँ संपृक्त जे छै से भेल एकटा जे सनातन वर्सेज बौद्ध के जे तरफ जे हुनकर अथी छनि। तेसर जे हुनकर अपने के हम काफी कठोर शब्द के जे छै से केने रही यात्री के लेल कि जे जहन हुनका जनकवि कहल जाइ छनि, जन पक्षधरता के जे छै से संग हुनका ठाढ़ पायल जाइ छनि, कि यात्री अपन क्लास इंटरेस्ट के लेल बाजि रहल छलखिन हेँ। अपने मतलब बुझि रहल छी बात के? हाँ, बुझलहुँ, बुझलहुँ। आर क्लास के रहितथिन, ई बात हमसब यात्री के ई तखन कहि सकै छियनि जहन ओ कोनो आर क्लास से बिलोंग करितथिन, आओर तखन जे छै से जे अंतिम अथी पर कड़ी पर ठाढ़ आदमी छै तेकरा पक्ष में बाजि रहल हेतथिन, तहन हम मने एकटा कवि के तौर पर, एकटा व्यक्ति के तौर पर, एकटा अथी के तौर पर बुझि सकै छियै जे तहन ओ एकटा जन के ई जे जन कवि के जे बहुत आसानी से जे छै से तमगा जे दऽ देल जाइ छै, हमरा लगे ओ अपन पर्सनल पीड़ा के बारे में बाजि रहल छलखिन। हुनकर लोकेशन ओतै छलनि आम जन के छै। अहाँके बातसँ हम पूरा सहमत छी जे अहाँ एकटा मार्क करबै जे लोकके आरम्भिक रचना होइ छै से अंतिम रचना होइ छै, से ओहिमे कतौ ने कतौ ओकर जीवनके एक्सपीरियंस जरूर जुड़ल रहै छै। जाहि दरिद्रताके नागार्जुन भोगलनि से जे हुनका नहि रहितनि तऽ ई कहनाइ असम्भव छै जे ओ एहने जनकवि होइतथि कि नहि होइतथि। जरूर हुनकर जीवनके अपन अनुभव जे छलनि हेँ, अपन भूख, अपन पीड़ा, अपन बहिनके वैधव्य, अपन पितियाइनके वैधव्य, अपन मायके जे केओ हनन कऽ रहल छनि से देखलखिन। अहाँ एकटा जे छै छोट कन्याके विवाह भऽ रहलैए, बूढ़ सङ्गे जा कहलखिन जे कोकनल काठ सङ्गे ठेंग सङ्गे, तऽ ई तऽ एकदम छै। जरूर हुनका ओ जनकवि भेला अपन जीवन के एक्सपीरियंस द्वारा। ई डिसाइड कऽ नहि, नहि नहि, हम एहिसँ झंडा उठबै वाला छी, ताहि दुआरे नहि। He had हुनका ओकर आवश्यकता छलनि हेँ। हुनका एहि एहि क्लास इंटरेस्ट के वास्ते ओ अपन ओकरा स्वर देलखिन, ओहिमे हुनकर अपनो स्वर निहित छलनि हेँ, से हम मानै छी। जी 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 ओकर ओकर जे जे एकटा बहुत नेचुरल जे छै से एकटा अथी उठै उठै छै जे जाहि समय ओ स्वर देलखिन, जे जन पक्षधरता के ओ बात केलखिन, और आइ 2021 में की बदललैया, हुनकर आवाज कतऽ तक गेलनि, आर की देखै छियै जे की आइ यात्री के नवतुरिया आबो आगा के जे कॉल छनि, ऑलमोस्ट एकटा कॉल छनि हुनकर, ई ओ ओकर ओकर की व्यापकता देख रहल छियै अपने? देखियौ, एकटा हम अहाँ एकटा एकटा अहाँ सोशल साइंटिस्ट के रूपमे देखियौ, समाजमे एखन संवाद जे छै से एकदम के संवादहीनता भऽ गेलैए। आ बुद्धिजीवी वर्ग जे छथि, अहाँ जे चाही तऽ अथी भेलै, अहाँ इन्क्लूड हमरा कऽ सकै छी। हमरा लोकनि एखन we have gone on to our shell, हमसभ डोका सितुआ जकाँ अन्दर जाय चल गेलहुँ हेँ। हमरा लोकनि जे छै से सत्ताके के विरुद्धमे बजै लए ठाढ़ नहि छी। हमरा सबके जे छै ओहि युगमे यात्री माथ पर लाठी लए कऽ खाय लए तैयार छलाह हे, एखन अहाँके केओ गारि पढ़त ताहि लए सुनै लए अहाँ तैयार नहि छी। लोकके जे छै प्रतिबद्धता खत्म भेल जा रहल यऽ, ओहो वर्गके जे ओहिसँ पीड़ित अछि। अहाँ काल्हि एकटा बात देखियौ ने अहाँ, जे पिछला साल कोविडके टाइममे दसो लाख लोग जे पैदल चललैए, लेकिन अहाँ ओकर एकोटा देख रहल छियै जे केओ साहित्यकार आबि कऽ ओकर झंडा उठौलनि हेँ, केओ ओहि लए आदमी जाकऽ मुहिम केलकैए? समय बदलल छै। ओ चीज जे छै एखन संवादहीनताके परिस्थितिमे छी हमसभ। इहो एकटा समय छियै, इहो समय छियै, कारण जे इहो समय छै, नथिंग is permanent, इहो खतम भऽ जेतै। तऽ हम मानै छी जे ओ एखन जे छै से एक तरहसँ समाजके ऊपर कनेक समयके ऊपर परत पड़ि गेलैए। एखन ओ ओ पाछू पड़ि चुकल छै, पड़ि चुकल छै। ओकर ओकर व्यापकता अहाँ, तकर मतलब हम इएह बुझी अपन प्रश्न के उत्तर जे ओकर व्यापकता अहाँ आइ नहि देख रहल छियै? हम व्यापकता खत्म भऽ चुकल छै। आइ एकर साहित्यकार कोनो झंडा उठा कऽ या हुनकर बात करे ला ओहि 10 लाख मजदूर के यात्री जकाँ ठाढ़ भी? हँ, हम सएह कहै छी। हरेक व्यक्ति अपना स्तर पर लड़ि रहल है, मरि रहल है, ओकरा लए ठाढ़ भेनिहारक लोकके एखन बहुत अभाव छै। नहि तऽ की यात्री आइ अगर ठाढ़ रहितथिन, यात्री के सपोज एक एक मिनट के लेल अपने सब जे छै से सोची जे ओहि 10 लाख मजदूर के लेल यात्री आबि गेलखिन, अपना आपके अहाँ यात्री इमेजिन कऽ लिअ आर अहाँ जे छै से एकटा वॉइस बनि गेलियै। कहै छी अहाँ, यात्री की रहनि जे जे हमसब जनै छियनि जे कबीरा खड़ा बाजार में लिए लुगाठी हाथ, जो जो घर जा रहे अपना चले हमारे साथ। अहाँ यात्री के देखलियनि जे ओ लिखै छला है, घूमै छला, चल हुनकर परिवार तऽ पूरा उपेक्षित रहि गेलनि ने। तऽ ई तऽ इहो एकटा बात भेलै। लेकिन जे भऽ चूँकि हुनका कोनो भय नहि रहनि एहि बातके। यात्री के एकटा बात अहाँ मार्क करबै ने, यात्री के अंदर जे रहनि निस्सन ठोस चीज, तकर ऊपर पर कलई चढ़ै छलै छलैया, लेकिन ओ कलई परमानेंट नहि होइ छलैया। हुनका जे हुनका ओ कम्युनिस्ट बनला, लेकिन कम्युनिस्ट सब प्रतिष्ठा भऽ गेलनि तऽ कम्युनिस्टो को छोड़ि देलखिन। ओ कांग्रेस के सपोर्ट केलखिन एक टाइम में, लेकिन ओकर बाद जहन हुनका इंदिरा गांधी से तामस चढ़लनि, कहलखिन, "क्या हुआ आपको? क्या हुआ आपको इंदु जी सत्ता के मोह में?" तऽ कहैके मतलब ओ रहनि, ओहि तरह के आदमी चाही ने जे ई नहि सोचै छै जे हमरा काल्हि कोन पुरस्कार भेटत, काल्हि हमरा कोन पद भेटत, हम अपन ठाढ़ भऽ जायब, जे हेतै से हेतै, देखल जेतै। ओहि तरह के लोक के एखन कमी छै। ओ यात्री के एखन कमी जरूर छै, से मानै छी हम। तकर मतलब, जी जी तकर मतलब ई छै जे यात्री के मने प्रश्न हम फेर ओहि पर वापस, यात्री के व्यापकता आइ छनि कि नहि छनि? जरूर छनि, जरूर। आइ छनि? जी हूँ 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 जी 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 और लेकिन हमरा लगैया जे कोनो ने कोनो धरा के पकड़ि कऽ आइ के यात्री सब जे छै से कोनो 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 ने कोनो धरा के पकड़ि कऽ ठाढ़ भऽ जेथिन। की कमी ओतऽ रहि रहल छै? देखियौ, दूटा बात छै। यात्री, आरएसएस के यात्री, संघी यात्री, कोन यात्री के आवश्यकता छै? हँ, यात्रा बदलि गेलैए, पथ बदलि गेलैए, लेकिन छै कि जे समय सेहो बदललैए। असली बात की छै ने, जैसी बहे बयार पीठ तब तैसी कीजे। तऽ से चलि रहलैए, से एखन चलि रहलैए। लेकिन एकटा छै ने जे समय जे छै, ओ भवभूति कहने छथिन मालती माधवमे जे कालो हयम निरवधि विपुला पृथ्वी। ई काल जे छै निरअवधि छै आ पृथ्वी विपुला छथिन। कतऽ कोन आदमी, कोन यात्री जमा जमि जेता, आबि जेता, तकर कोनो ठेकाना छै? You may be surprise any day. Okay, fine. तऽ मने ओ जकरा कहै छै जे वेटिंग फॉर गॉडॉट जे कहै छै, वएह भऽ रहल छै जे हमसब नहि, लेकिन ई छै, लोग अपन स्तर पर लड़िए रहलै है ने। जकरा मानि लिअ, अहाँ ई देखियौ ने, जकरा घरमे बच्चा दुखित भऽ गेलै आ अस्पतालमे जगह नहि भेट रहल छै, ओ थोड़े कोनो तकै छै, ओ जाकऽ लड़ि रहलै है ने। ताहि दुआरे हजार लाखों करोड़ो लोग अपना स्तर पर लड़ि रहल छै। हँ, ओकरा जे एहि तरह के लोग भेटतै लड़ै लए तऽ लगतै कि आ हमर अपन आदमी केओ आबि गेलै, हमरा लए बाजि रहल है। देखियौ, कहै तऽ सब चीज हम अहीं लए बजै छी, लेकिन लेकिन सबहक पीड़ा जे छै एक संगे समाहित भऽ सकै, ओ कने कने कठिन काज छै। कोना होइ छै सेहो नहि कहि सकै छी, लेकिन कखनो कखनो भऽ जाइ छै, से बात छै, कखनो कखनो भऽ जाइ छै। जी जी, अपने आर यात्री पर जे छै से कोनो आर आइ हुनकर जयंती छनि, हमसब हुनका स्मरण कऽ रहल छी, किछु आर अपने जे छै से यात्री पर कहऽ चाहबनि, कोनो संदेश अपना तरफ से? ब्लॉग में एतेक स्ट्रांगली जे छै से एतेक बहुत जेकरा कहि सकै छी परिपक्व जे छै से स्वर अहाँके जे छै से यात्री पर अभरल अछि, तऽ ओहि पर किछु कहऽ चाहबै अपने? हुनकर यात्री के ने हम हमर हमर ब्लॉग के अछि कि अहाँ देखने हेबै ने, तोहर सरिस एक तोहे माधव, ओ तऽ छै विद्यापति गीत महक छियनि जे ओ 10टा तुलना केलखिन। हुनका की छलनि ने यात्री के, ओ तऽ कहैके तरीके अलग नहि छलनि, सोचे अलग नहि छलनि, भाषा हुनकामे एकटा एकटा आओर बस छलनि हेँ। अहाँ देखियौ, यात्री के जहन ओ अहाँ अहाँ हुनका की मानै छियनि, अनेश्वरवादी, ईश्वरवादी, सनातनी या बौद्ध, ओ बात छोड़ि दिअ, लेकिन जखन ओ भगवानो गप करै छथिन तऽ हुनका हुनका भगवान के अनुकंपा, भगवान के जे जेना छै ने, कखन हरब दुख हो मोर हे भोलानाथ, ओहि लए हुनका पेशेंस नहि छनि, हुनका ओहि लए धैर्य नहि छनि। ओ कहै छथिन जे अहाँ जे छै सुतल रहब नींदमे, हम मरि जायब तखन अहाँ एबै। ताहि दुआरे कहै छथिन जे अहाँ पचकल लोढ़ा पाथर भऽ गेलहुँ। हुनका ई छै कि अहाँके किछु करैके तऽ करू ने एखन। तऽ ओ जे हुनकर छै, ओ हुनकर स्पेशलिटी छनि। जी जी, किछु पढ़ऽ चाहबनि अपने, किछु कहऽ चाहबनि ओहिसँ? नहि, देखियौ, असलमे कोनो हम कोट तऽ नहि करऽ चाहब, लेकिन एकटा बात कहू। दोसर ई छलनि, हुनकर जे ई छलनि ने रिएक्शन जे होइ छलनि समाजके परिवर्तनमे, से त्वरित होइ छलै, इमीडिएटली भऽ जाइ छलनि हेँ आ अनायास होइ छलनि हेँ। ओ प्रायः सोचै सोचै नहि छलखिन हेँ एकर की हेतै मतलब परिणाम, से एकटा बहुत बड़का बात रहनि। ताहि दुआरे हुनकर स्वर सबके एकाएक आकृष्ट कऽ लै छलैया लोकके। जे भऽ रहल छै इमीडिएटली तखने ओहिपर कहलखिन, ओकर बाद अहाँ ओकर अर्थ निकालैत रहियौ। एकटा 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 आओर बड़का बात छै जे ओ जे छै से कोनो रास्तासँ साहित्योमे हमरा लगैया कोनो रास्तासँ बान्हल नहि छलाह। एकटा बात मार्क करियौ ने जे हमरा लोकनि कविता ककरा पर लिखै छी? भगवान पर, भगवती पर, मनुष्य पर, नेता पर, बच्चा पर, फूल पर, हवा पर, गीत पर। लेकिन ओ एहनो लोक पर कविता लिख देलखिन जकरा कि अहाँ केओ लोक तऽ भगवान बुझै छै आ केओ हे बुझै छै। काशीराम पर आ मायावती पर अहाँ तऽ सोशल साइंटिस्ट छी, देवर अहाँ चाहे किछु कहि लियौ, कोनो देवर डेफिनेटली ए फेनोमिनन, ओ एकटा सामाजिक नया चीज छलै। ओ ओ हुनको सब पर कविता लिखने छथिन। ताहि दुआरे साहित्यकार यात्री लए कोनो विषय, कोनो व्यक्ति व्यक्ति या वस्तु जे छलनि से अछूत नहि छलनि हेँ। ओ एकटा बड़का बात छै जे हम ई कहि देबै तऽ ओकर की असर पड़तै, ई हुनका एकटा बहुत बड़का बात रहनि। आ तेसर चीज जे छै जे हुनका जे छै ने, हुनकर साहित्य देखै छियनि, ओ बेसिकली बेसिकली जे देखलखिन से लिखलखिन, लेकिन ओहिमे लिखलमे हरेक ठाम ओकर जे अंत होइ छै ताहिमे ताहिमे एकटा डायरेक्शन छै परिवर्तनके। ताहि दुआरे ओ जे छै, हम नाम नहि लेबऽ चाहै छी, कारण देखियौ, हम व्यवसायसँ साहित्यकार नहि छी, हम डॉक्टर छी, तऽ हमरा आँखिक रोग बुझल अछि, साहित्य ओतेक नहि बुझल अछि, तऽ नाम नहि लेब। बहुतो गोटा भेला जेकि हमरा सामनेमे एना राखि देलनि जे देखियौ, मुँह अहाँ केहन कारी अछि, लेकिन ओ नहि कहलनि जे ई जे छै से सनलाइट साबुनसँ साफ हैत आ कि अहाँके एहि डब लगाबऽ पड़त कि अहाँके मैसूर सैंडल सोप लगाबऽ पड़त। यात्रीमे ई रहनि जे चेहरा तऽ देखलखिन जे देखियौ, अहाँके एहन अछिए, लेकिन ओ सङ्गे सङ्ग ओहि संगे साबुनो दै छलखिन। जी, समाधानो दै छलखिन। समाधान परक जे छै से जन कवि छलखिन हेँ जी। हमरा लगे हुनकर एकटा बहुत पैघ पक्ष जे छै से अपने उजागर केलियनि हेँ। आइ हमरा सबके संग जे छै से एकटा कहि सकै छियै जे विद्यार्थी छथि समाज सामाजिक शास्त्र के, आर संगे जे छै से ओना इतिहास जे छै से पर शोध कऽ रहल छथि, आर संगे जे छै से मैथिल कवि के तौर पर हुनका कवि वाला कीड़ा सेहो कटने छनि। रिपुंजय ठाकुर जे छथि किछु अपनो कविता लिखै छथि, आर किछु जे छै से आइ हुनका हम आमंत्रित केलियनि हेँ जे हमरा सबके बीच में जे छै से यात्री के किछु कविता जे छै से नवतुरिया छथि तऽ किछु कविता जे छै से पढ़ि कऽ हम हुनका बजाबै छियनि, ऐड करै छियनि। जी उत्तम। हाँ रिपुंजय, स्वागत अछि अहाँके। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। आइ आइ कवि जी कहू की? जेना अपने कहलियै कि हम नवतुरिया के रिप्रेजेंट कऽ रहल छी, तऽ नवतुरिये पे जे कविता छनि बाबा के, यात्री जी के, ओ पढ़ल जाय एखन। तऽ हम पढ़ि रहल छी, पाठ कऽ रहल छी। एकदम एकदम। नव, हाँ, कविता के शीर्षक जेना नवतुरिये आबो आगाँ। तीव्र गंधी तरल मोबाइल, क्षण स्पंदी जीवन, एक एक सेकंड बान्हल अस्थायी संचारी उद्दीपन आलंबन, सुनियंत्रित एक एक भाव, परकी परकिया सोहाइ छै ककरा नहि, खंड प्रीति सुनहगर उपायन, असहाय नहि कुमारी विधवाक सौभाग्य, असहय नहि गृही चिरकुमारक दागल ब्रह्मचर्य, शरिपहुँ सब केओ सर्वतंत्र स्वतंत्र, रोक टोक नहीं कथुक ककरो, एखने रहू बेर पर आउत काज, अमौटक पुरान धरिका, धर्म अर्थ काम मोक्ष, पघिलौ नीक जकाँ सनातन आस्था, पाकौ नीक जकाँ चेतन कुम्हारक नवका बासन, युग शतक आब में जूनी करी परिबाहि बूढ़ी बहिर कानक टटका मंत्र थी, नवतुरिये आबो आगा। वाह, वह करत रूढ़ी भंजन, आगू मुहे बढ़त वह, हमरा लोकनि दिया आशीर्वाद निश्चल मोने, घिचियाए नहीं टांग पाछा, ढेकी नहीं कुटी अपनही, अमृतत्वता का नवतुरिये आबो आगा। धन्यवाद। सुनी बहुत बढ़िया, बहुत बहुत श्रोता लोकनि के बहुत बहुत धन्यवाद। और अपने हाँ हाँ एकटा हमर और जे यात्री के जे कविता सब छनि ओ तऽ सब कविता जे छै से हमरा पसन्द अछि, और सब कविता दार्शनिक छै। तऽ हर जेना छै ने धर्म, हर युग मे धर्म के अपन महत्व छै और ओकर स्वभाव चेंज भऽ जाइ छै, ओकर प्रक्रिया चेंज, तहिना यात्री जी के कविता जे छै सदा जे छै से अनविरल रहतै ने, और सदा जे छै से महत्वपूर्ण रहतै और प्रासंगिक हेतै। एखन हमरा सौराठ सभागाछी पर किछु किछु शोध केलहुँ तऽ ओहिमे हमरा एकटा कविता हिनकर बहुत पसन्द आयल जे सभागाछी पर लिखने छथिन, ओ पढ़ि रहल छी। हाँ, साँझ धरि, कविताके शीर्षक अछि सभागाछी। साँझ धरि गनगनाइत रही सभागाछी, रातिमे मुदा नीरस निर्जन अरण्य भेल, अनवरत वर्षासँ भीजि गेल माटि दूबि, आन की किछु मोन पड़त हमरा कहियो, मोन पड़त खाली सत सहस्त्र कलकतियाक आँठी, 4 बैटरी वाला टार्चक इजोत में अभिभावक लोकनिक दामी अहंकारक निठुर प्रतीक। धन्यवाद। वाह, बहुत बढ़िया, शानदार। अतबेटा छनि। जी जी जी, एतबे में सब बात कहि देलखिन। जी जी, अद्भुत अद्भुत यात्री, अद्भुत। जी जी जी। कहि रहल छी जे श्रोता लोकनि के सेहो कहि रहल छियनि जे अपने सबके किछु प्रश्न पूछबाक हो, एकटा नवतुरिया सेहो छथि, एकटा विद्वान सेहो छथि, तऽ अपने सब पूछि सकै छी। ईशनाथ जी जे छै से हमरा सबके संग छथि, नमस्कार कहि रहल छथि। डॉक्टर उषा किरण खान सेहो छथि, नीक आ व्यक्तिगत विचार कहि रहल छथि। हम ईशनाथ जी से जे छै से आइ हुनकर एकटा हुनकर प्रतिक्रिया देखने रहियनि जे मैथिली के लोक जे छै से हुनका बहुत बेसी जे छै से हुनकर पेज गिन कऽ जे छै से हुनकर उपादेयता के जे छै से देखलकनि आ तैं कम कऽ कऽ देखलकनि। एखन एहन एहन अपने के लगैत अछि की? ई प्रश्न ईशनाथ जी से पूछलियै ने, हमरा अपने से अछि जी। देखियौ, साहित्यकार जे होइए आ यात्री सन साहित्यकार, ओ समालोचनाके मोहताज नहि होइ छथि। ओ समालोचना मोहताज नहि होइ छथि। हुनकर प्रति जे छै, हुनकर साहित्यके मूल्यांकन के हमरा लोकनि पेज आ पोथीके मोटाइसँ नहि नापि सकै छी, नहि राखि सकै छी। बिल्कुल। आ हमरा कहै छै जे ओ काल कहबे करू, निरअवधि छै। यात्री के लोग आइ की बुझै छनि, काल्हि की बुझतनि, आगू ई साहित्य जे छै ने से ई कालजयी छियै। एकरा ओ यात्री छै, हुनका ओ पन्ना पेज आ मैथिलीसँ नहि छथि, हुनकर आयाम बहुत पैघ छलनि हेँ। आ हँ, ताहि दुआरे हम ई नहि मानै छी जे मैथिलीवला हुनका लए केओ आदमी जे छै से जेनरस छथिन या नहि छथिन। ताहिसँ यात्रीके हम छोट नहि मानि सकै छियनि, ताहिसँ यात्री पैघ नहि भऽ जेता। यात्रीके साहित्य हुनका लए बजै छनि आ यात्री अपने आपमे जे छथि से नायाब छलाह, से सब बुझै छै। एखने अपने सब देखलहुँ जे सभागाछी जे हुनकर कविता छलनि हेँ, हमरा लगैए 10 लाइन के छलनि हेँ मात्र, कतेक पैघ बात समेट देलखिन ओहिमे। तऽ अगर लाइनसँ पेजसँ कोनो साहित्यकार के नापल जाय, हमरा लगैए बहुत रास जे छै से साहित्यकार एहन भेलथि हेँ जिनकर मात्र एकटा कृति रहलनि हेँ, ओहि कृति के लऽ कऽ हुनकर जे एकटा कथा रहलैए जीवन मे, एकेटा कथा हँ रहलैए। बिल्कुल। तऽ राग दरबारी के छोड़ि कऽ अगर अपने सब भी देखल जाय तऽ राग दरबारी के पैरेलल जे छै से कोन कथा छनि हुनकर, जे लेखक छथिन हुनकर कोन दोसर आर अहाँ रचना जानै छियनि? हम तऽ नहि जानै छियनि। तऽ ताहि दुआरे एकटा जे छै से मात्र राग दरबारी यात्री के नहि कहि रहल छी, के बात कहि रहल छी। तऽ श्रीलाल शुक्ल के जे छै राग दरबारी के अलावा अहाँ हमरा कहू जे अगर हिंदी साहित्य के बात कयल जेतै तऽ की राग दरबारी के छोड़ि कऽ, अगर अहाँ राग दरबारी नहि पढ़ने छी सपोज फॉर अ मिनट, हमरा लगैए जे 10टा एसेंशियल रीडिंग हैत, ओहिमे अहाँके राग दरबारी के आनहेटा पड़त। आ हुनकर श्रीलाल शुक्ल के हमरा लगैए जे जहाँ तक हमरा कम कम ज्ञान अछि, दोसर हुनकर रचना अहाँ देखा दिअ जे जेकर राग दरबारी के पैरेलल होइन, बिल्कुल नहि छनि। तऽ हम एकटा बात कहब, बहुत दूर भऽ गेलै, दूर भऽ गेलै, तैयो कहब जे ई कहू जे तिरुवल्लुवर के बुझल छल हेतनि जे 2000 साल बाद हमरा लोक कहत जे अहाँ एक क्लासिक कवि छलहुँ? से ओ सब कहियो सोचलखिन अपना लए, सोचि के लिखलखिन? ओ काल ओ कालजयी भऽ गेलै आ ओ कोन भाषामे नहि गेलैए। तऽ हमरा कहै छै, हमरा एक गोटा कहै छलाह एहिना, जेना ई युवक छथि ईशनाथ जी सोहेला, बहुत गोटा छथि, बहुत गोटा होइ छै हम आइ लिखलहुँ आ केओ पढ़लक नहि, ध्यान नहि देलकै। तऽ एक गोटा किनको अहिना छथि, ओहो मित्र छिया, ओहो लिटरेचरके छिया प्रोफेसर, हुनका पुछलियनि तऽ कहलनि कि we are too close to the event, we are too close to the event. सएह बात छै, सएह बात छै। यात्री जी, यात्री जी के शरीर गुजरि गेलनि, हुनकर बॉडी ऑफ वर्क तऽ छैन्हिए। तऽ ताहि दुआरे कहियो कोनो लोग हेतै एहन कि जे तकतै आओर चीज जे हम नहि कहि पाबि रहल छी, जे अहाँ नहि कहि पाबि रहल छियै, ओ आओर चीज निकालतै। देखियौ, छै कि जे कहले बातके रिपीट केनाइ जे छियै ओ रिसर्च नहि छियै। रिसर्च ई छियै जे नव बात अहाँ कहियै ने। तऽ लोक प्रतिदिन यात्रीके पढ़तनि, नव बात ओकरा भेटतै, नव बात अनतै, ओहिसँ यात्रीके मूल्यांकन हेतनि। यात्री लए आइ नहि केओ 10 पेज नहि लिखलकनि तऽ हम ओहिसँ जे छै से हतोत्साहित नहि होइ छी। जी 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 बिल्कुल, अपने के बात जे छै से मने हम हँ अक्षरशः। अहाँ किछु आर कविता पढ़ऽ चाहब निकुंज? कोनो आर कविता? जी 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 हँ जी हँ हँ बिल्कुल बिल्कुल। आओर हम चाहैत छलहुँ कि एहि कविताके साथे जे छै से कार्यक्रमके जे छै से समापन होइ, समापन होइ। तऽ एगो कविताके शीर्षक है जगतारनि। एक मिनट, जगतारनि अहाँ पढ़ी ताहिसँ पहिने हम सब समापन के तरफ बढ़ी। हम सब अपन अतिथि से पूछ लियनि जे आर किछु कहऽ चाहैत हेता तऽ से सुनि कऽ हम सब कविता सुनी आ तहन समापन के तरफ बढ़ी। जी कीर्तिनाथ जी। और दूटा बात कहि दऽ चाहै छी जे यात्रीक सम्बन्धमे एक बेर हम एक बेर यात्री के समकालीने छलखिन कांजीनाथ झा किरण, हुनकर एकटा लेख छलनि हेँ, हुनकर लेख छलनि हेँ एकटा छलैए छियै परम्परावाद आ प्रगतिवाद। तऽ ओहिमे लिखने छै, एकटा सेंटेंस छै, ओ हम यात्री लए यूज करऽ चाहै छी। कहलखिन जे केवल गति जे छियै से प्रगति नहि छियै, कारण जे कौल के बैल जे होइ छै सेहो चारू कात घूमैत रहै छै, लेकिन प्रगति तऽ नहि करै छै। ई किरण जी कहने रहथिन। तऽ यात्री मे की रहनि जे ओ he was always ready to explore new grounds. ओ हरदम नया नया भूमि के तकै लए तैयार छलाह। ओ जे छै कॉन्स्टेंटली प्रगतिवादी छलाह, से हम कहऽ चाहै छी यात्री। बस सएह बात। He was ready to explore new grounds all the time. हरेक दिन ओ नया भूमि जे छै तकै लए तैयार रहै छलाह। बहुत सुंदर, बहुत सार्थक बात कहलियै अपने। हमरा लगैए इएह जे छै से जयंती पर हुनका तरफ से मैसेज के तौर पर देखल जा सकै छै हमरा सबके सबके लेल, जे सब सब हम हुनका जानै छियनि, हुनकर चिंतन आ स्मरण करै छियनि, जे सब दिन एकटा नया चुनौती, एकटा नया रचना और एकटा नया के जे छै से ग्राउंड ब्रेकिंग जे छै से सोच के लऽ कऽ जे छै से यात्री अबै छलथि हेँ। आओर तैं हुनकर व्यापकता, हुनकर जे शाश्वत जे छै से हुनकर दर्शन जे छनि ओ कहियो जे छै से अपना सबके बीच से नहि जा सकै छै। अपने सब हुनका कम पढ़ियनि, बेसी पढ़ियनि, पर यात्री हमेशा जे छै से शाश्वत रहता। उषा किरण खान के एकटा कमेंट छनि, स्वल्प लिखलासँ मौलिकता के बारल नहि जा सकैत अछि। ठीके कहि रहल छथिन। एहि कमेंट के संगे जे छै से आर बेसी प्रश्न नहि आबि रहल अछि। अपने के हम बहुत बहुत धन्यवाद करै छी आ रिपुंजय आमंत्रण करै छियनि जे अपन ओ कविता पढ़ब, फेर हमसब जे छै से समापन के तरफ बढ़ी। जी, धन्यवाद। कविता के शीर्षक अछि जगतारिण। बांसक ओहि उपाय करै छी जारिन, हमर दिन नहि घुरत की जगतारिण। वाह, धन्यवाद, धन्यवाद। Oh my God. बहुत बढ़िया। बहुत बहुत धन्यवाद।